एगो चीज हम कहना भूलि गेलहुँ, बहुत ज्यादा भूलि गेलहुँ, मतलब नहि भूलबाक चाही, ओहन चीज रहै जे नहि भूलबाक चाही, ताहिके बादो भूलि गेलहुँ। ओके, प्रणाम अहाँ सब गोटाके। तऽ अहाँ सब केहन छी? आशा करै छी कि अहाँ सब ठीक हैब। तऽ स्वागत अछि अहाँ सब गोटाके हमर ई नया ब्लॉगमे। तऽ पहिले तऽ अहाँ सबके दिलसँ हम हमरा ओरसँ दिलसँ धन्यवाद, किएकि अहाँ सब एक महीनामे 100 सब्सक्राइबर पुरा देलियै। आओर हमर टीमो ओरसँ, मतलब जे भी हमर टीममे रहैए, तऽ टीमो, हमरा टीमो ओरसँ दिलसँ धन्यवाद। बहुत मजा आबि गेलै, अहाँ सब प्यार देलियै एक महीनामे, जेकि बहुत ही अच्छा बात छै। तऽ दिलसँ धन्यवाद। आइ हम जा रहल छी मधुबनी, जेकि किछु काम यऽ। देखियौ, मम्मी खाना देलक, खाना तऽ खेबै नहि, ओतऽ आ ई बैग रहल, एहिमे सामान यऽ सैतै लए अभी बाकी यऽ। देखै छियै, ई सब सैतबाक छै। तऽ बनल रहू ब्लॉगमे, सैतलाके बाद मिलै छी। तैयार देखियौ, घरसँ निकलि गेलहुँ। देखै छियै, आगाँ आगाँ बैग रहल, हम पछुआ जाइ छी। बैग भारी है, लमसम 25 किलो छै बैग। दोस्त, आब हमरा आरके शिवधरो के उठा लेलहुँ घरसँ, आब चलै छै स्टेशन पर। स्टेशन तऽ फिलहालमे एतऽसँ 2-3 किलोमीटर यऽ, कनि ज्यादे भऽ गेल, 1 किलोमीटर हैत, 3 किलोमीटर, 3 किलोमीटर यऽ। चलू, स्टेशन पर जाके तब मिलै छी। बनल ब्लॉग। स्टेशन पर तऽ पहुँच गेलहुँ, मगर अबैमे हमरा आरके कुछ मिनट लेट भऽ गेल। अभी देखै छियै, आवाज सुनाइए ट्रेनके, मगर पकड़ि नहि पाबलहुँ यार। की कहब, ग्लिच अकरा वजह से डाल ई यार। कपड़ा मतलब गेलहुँ तऽ कपड़ा पहिने रहू, आ फोन करने रहू तऽ बतबै रहए, मतलब जे हम तैयार छी, रेडी छी। आ गेलहुँ तऽ यार कपड़ा पहिनलहुँ, तब आधार कार्ड ये निकाले रहे, मतलब जे भी मतलब लेट भेल, सिल्वर वजह से भेल। बहुत ज्यादा क्यूट अरे यार, बच्चे, आब तेरी देखियौ, आब गांड हमरा मार आरके दूंगा तऽ मैं। फिलहाल मे 9 बजे तक बैठऽ पड़त दोस्त। की कहब, 9 बजे जो ट्रेन यऽ, सोचै छी एक्सप्रेस से चलि जायब। देखै छी, एक्सप्रेस से चलि जायब, जल्दी चलि जायब हमरा आरके, कियाकि जल्दी जेबाक छै। कियाकि हमरा आरके जे जगह पर जेबै, फर्स्ट बेर जेबै, आ प्लस देखलो नहि छी, तऽ कनि टाइम लगतै, ताहि दुआरे एक्सप्रेस जाय पड़तै। चलू, आओर हम देखबै छी बढ़िआँ बढ़िआँ चीज सब। जे देखियौ, ई चिकना स्टेशन छी। तऽ ई सब तऽ एनाहितो एहिपर ब्लॉग बना ले चुकल छी, अहाँ सब तऽ पता हैत। तऽ चलू, आओर देखबै छी, बनल रहू ब्लॉगमे, आओर जे देखबै छी ब्लॉगमे। अभी फिलहालमे देखियौ, मोबाइल आर देखनाइ शुरू भऽ गेल। आ मोबाइल यार हमर डाउनो छै। ओ रातिमे हम यार चार्जेमे लगैमे भूलि गेलियै, मतलब ब्लूटूथ चार्जमे लगा देलहुँ, बुझलियै? मतलब मोबाइल लगेनाइ भूलि गेलहुँ यार, पता नहि। तब सुबहमे उठलहुँ 4 बजे, तब हम लगेलहुँ चार्ज, तऽ किछु पॉइंट, मतलब 50 पॉइंट हैत चार्ज, तऽ चार्ज 50% चार्ज हैत। तऽ चलू, मिलै छी बहुत जल्द, बनल रहू ब्लॉगमे। दोस्त, आब चिकनासँ खुलि गेल, तऽ आब जायब घोडिया। तऽ घोडियासँ टिकट कटायब, तऽ ओतऽसँ एक्सप्रेस पकड़ि कऽ ताहिके बाद चलब। तऽ चलू, घोडिया पहुँची तऽ देखबै छी। भीड़ तऽ बहुत ज्यादा यऽ, देखै छियै। खुलि गेल ट्रेन, चिकनासँ स्पीडो पकड़ि लेलहुँ। वीडियो मछली सब लोकल छी, ताहि दुआरे ई सब मोटी सब रहत, ई सब कॉमन गप छै। तऽ चलू, आओर हम मिलै छी घोडिया पहुँचे तऽ देखबै छी। बनल रहू ब्लॉगमे, आगाँ देखबै छी। देखै जे दोस्त, पहुँच गेलहुँ घोडिया। देखियौ, इएह छी घोडिया स्टेशन, आबि गेलहुँ। तऽ आब एतऽसँ उतरब आ एक्सप्रेस ओहिसँ जायब, टिकट कटायब। अच्छा रुकल तऽ तुरंत उतरि जायब। हँ हँ, तुरंत उतरि जेबै। दोस्त देखियौ, हँ, ऑन यऽ। आब जाइ, टिकट कटबै छी। देखै छियै, टिकट एक्सप्रेस लोकल वाला नहि कटेतै तब चलतै ने, एक्सप्रेस मे कटबऽ पड़ै है। देखै छी, दै छी, ले ना, ओहिमे के टिकट ले। मधुबनी तक सीधा लए ले ने। मधुबनी नहि, ओतऽ सकरी के लऽ ले नहि, सस्ता पड़तै। नहि छै, मधुबनी के लऽ ले। मधुबनी के टिकट लै छियै, ताहिसँ लैके रहै तऽ सकरी तक सकरी उतरऽ पड़त ने, ताहिके बाद मधुबनी जेबै। तऽ लऽ लै छी डायरेक्ट मधुबनी के। चलू, तऽ देखियौ, हमरा आरके टिकट ये लऽ लेलहुँ। देखै छियै ने, देखू ने यार, अहाँ कतऽ ध्यान यऽ? देखै छियै ने, कतऽ ध्यान दै छै। ये टिकट ये लऽ लेलहुँ। एहिमे 2 आदमी के यऽ, ओहिमे 2 आदमी के यऽ, 4 आदमी छी। आब देखियौ, आगाँ जे आदमी, अभी अभी 4 आदमी छी फिलहाल मे। आगाँ जे आगे पता नहि, बढ़ि जाय, भऽ सकैए। तऽ अभी 4 आदमी छी, तऽ टिकट लऽ लेलहुँ। आब देखियौ, अबैया ट्रेन तऽ ओहिपर चलै छी, मतलब चढ़ै छी। तब देखै छी कते देरमे पहुँचबैया। बनल रहू ब्लॉगमे। की देखियौ दोस्त, देखियौ, एगो ई बन्दर रहल, एगो ई रहल, एगो आओर जेना बन्दर के। देखियौ, सबसे ज्यादा ऊपर भैया, देखियौ। आ रुमाल के हाल रहे ऊपर में जे गंदा लगल रहे ओएह के पोछल। देखिए ने कते गंदा कर गेल। आब हमहूँ ओहि पर चढ़ै छी, देखै छी जगह की नहि। देखियौ खाली हाथ हमरा तऽ नहि देखाइ छै, अहाँ सबके देखाइ। देखियौ केना लगै छी, कनि कमेंट में बतायब हम केना लगै छी। बन्दरे झाट लगै छै कियाकि बन्दरे साटै छियै तऽ बन्दरे झाट लगै छै। तऽ चलू आगाँ मिलै छी सकरी। आब एतऽसँ ट्रेन यऽ, तऽ एतऽसँ ट्रेन यऽ 8 बजि कऽ नहि 9 बजि कऽ 35 मिनटमे ट्रेन यऽ जयनगर एक्सप्रेस। तऽ अबैए, आब देखियौ टाइम से आयत तब ने। ट्रेनमे तऽ चेक नहि भेल, मगर स्टेशन चेक होइए। ई स्टेशन पर एहि दुआरे चेक होइए जे घुमै तुमै वला होइ छै, ओ वला चेक होइए। नहि तऽ हमरा कहने रहै, हमरा गाँवके लड़का सब कहने रहै जे चेक होइ छै स्टेशन, लगै छै टिकट देखै छै, चेक भऽ गेल। चलू आब न्यू लै छी मधुबनी वला, मधुबनी जेबै तऽ लै छी। चलू बनल रहू, आगाँ हम देखबै छी। देखै छियै यदि टिकट लेबै तऽ एहि साइड जाय पड़त। फिलहाल हमरा टिकट लेबाक यऽ मधुबनीके, तऽ चलै छी। ओ यार सिद्धरी रुकि गेल। की भेल यौ, की भेल? पूछै छै की भेल, की भेल? तऽ चलू टिकट लै छी। अबू ने यार, अपनो आरके हेतै। अच्छा है, हाँ इएह सब देखू ने, देखिए ने कुछो कुछो देखैत रहिए। चलू टिकट लै छी। लिया दोस्त, टिकट लै छी तब मिलै छी। बनल रहू ब्लॉग में। देखियौ दोस्त, एहिमे तऽ नहि मिलल छै, आब की करब, खराब भऽ के जाय पड़त। मगर कनिए दूर छै तऽ चलि जेतै, ट्राई ट्राई चलि जायब, बिहारी छियै, चलि जेबै। तऽ पहुँचै छी तऽ देखबै छी, या चलैए तऽ चलू देखबै छी। बनल ब्लॉग में, खुलैए तऽ हम देखबै छी। आओर की देखा सकै छी, भीड़ ज्यादा यऽ ओहिमे, ओहिसँ ज्यादा यऽ। ओहिमे तऽ सीट मिल गेल, ओहिमे नहि मिलल। प्रयास करलहुँ मगर नहि मिलल। चलू मधुबनी पहुँचे तऽ देखबै छी। बनल ब्लॉग। पहुँच गेलहुँ अथी मधुबनी स्टेशन पर, फाइनली पहुँच गेलहुँ। मगर एहिमे एहि ट्रेनमे कनि कष्ट भए गेल बात छै। देखै छियै आब ओतऽ जे जे काम से आयल रहौ, जे काम से आयल रहौ, ओ आब कहि रहलियै जे मतलब ओ हेबे नहि करतै। मतलब कोनो मतलब हमरा आरके जे काम से आयल रहौ ने, ओ काम नहि होइ छै। मतलब ओ काम नहि मतलब करैतियै ने तबो भऽ जेतै काम। मगर की करियै, आब तऽ आबि गेलियै यार, ताहि दुआरे मजबूरी है। बुझियौ तऽ व्यस्थे गेल हमरा आरके, नहि ब्लॉग बनि गेल इएह। आओर की, मधुबनीके स्टेशन पर छियै, 11:30 बजे ट्रेन यऽ। तऽ आब अभी तऽ नाश्ता वास्ता करबै, ताहिके बाद अभी तऽ उतरबे करी। देखियौ ट्रेन लगलियै या ट्रेन से अहाँ सब तऽ देखबे करियै। हाँ दोस्त, एगो चीज आओर बतबू तऽ एक्सप्रेस एते एते होइ छै? आओर देखियौ तऽ आइ हम फर्स्ट बेर देख रहल छी। देखियौ तऽ देखियौ कते कते होइ छै। इहो साइड लगल यऽ, इहो साइड लगल यऽ। ई जायत दरभंगाके तरफ, ई जायत मधुबनीके तरफ, जे हम बैठल छी। ठीक छै, बहुत नमहर नमहर छै यौ। मतलब होइ छै एक्सप्रेस जे होइ छै नमहर नमहर हेबे करै छै ने यौ। हम तऽ कहलियै हेतै लोकले जायत ने, अच्छा खासा यऽ। देखै छियै रियल रियल एक्सप्रेस छै। देखियौ, चलू पहुँचै छियै तऽ मिलै छी। देखै छियै हमरा आरके केना जाय पड़ैया। एलहुँ नगर बढ़िआँसँ एलहुँ, जगह टिकट लेने छी, ताहिके बाद ने जाय पड़ैया। आ बिहार छी, बिहारमे तऽ बिहारी छी हमरा आरके, नहि खड़ा खड़ा। देखियौ तुम बैठ रहलहुँ, आब जाइ छी मधुबनी। पता चलि गेल कतऽ छै, सबसँ बात करा देलहुँ। सर बड दिक्कत होइ छै, जब नहि पता रहत ने तब दिक्कत होइ छै। अहाँ सब जतऽ भी जायब तऽ बढ़िआँ से मतलब बढ़िआँ से पता के। काली मंदिर अब तक नहीं छै, ई छै आगा छै काली मंदिर, ई रास्ता छै, गली छै काली मंदिर, समझलियै? तो देखियौ ऑटो में कते हवा लगै छै। सीधा देखियौ सुते देखलियै, अभियो जाइक गेल सुते रहे। देखियौ सुते यऽ, मतलब हवा जे लगै छै देखियौ वजह से सुते यऽ। चलू मिठौली हम पहुँच गेलहुँ, तऽ अखन पहुँचलहुँ नहि, मतलब मिठौली प्रवेश कर गेलहुँ, मतलब बहुत जे भी है जतऽ काम यऽ ओतऽ नहि पहुँचलहुँ। ओतऽ पहुँचै छी तऽ देखबै छी। बनल बनल पहुँच गेलहुँ, आब अन्दर जाइ छी। अन्दर मतलब वीडियो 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 नहि हाथ बनायल, ब्लॉग नहि हाथ बनायल। तऽ देखियौ ई मेन गेट रहल, तऽ हम प्रवेश कऽ लेलहुँ। चलू हम मिलै छी, मतलब करि लै छी काम यार, ताहिके बाद मिलै छी। देखियौ ई बैकग्राउंड यार यऽ, तऽ आगाँ देखियौ कतऽ जाइके छै। ऑफिस पता नहि यऽ कतऽ यऽ, फर्स्ट बेर आयल छी। चलू आब हम मतलब काम करि लै छी, ताहिके बाद फेर मिलै छी। दोस्त देखियौ जतऽ हम आयल रहू, मतलब जतऽ काम रहए, देखियौ इएह ठिन छी। देखै छियै, नाम तऽ नहि ओते पता यऽ, मतलब पता रहए बिसरि गेलियै। देखियौ कते झकास छै, नीक लगै छै। सिनेमा हॉल टाइपके बुझाइए, झकास लगैए। देखै छियै, नीक लगैए। हमरा ओतऽ काम हइ। हमरा आरके देखियौ, लिखल छै माय हेल्प यू। देखै छियै, ओतऽ हेल्प मतलब पूछ पाछ करि सकै छी एक तरहसँ। ओतऽ हमरा आरके के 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 वाइ पी मतलब मतलब फॉर्म जमा करैके यऽ, ओ दैत किछो। इएह जमा करै लए आयल रहौं। देखियौ तऽ पूछ पाछ कते होइ छै। 2,000 years later. हमरा आरके बहुते देरके बाद देखने अबै, देखै छियै शाम भऽ गेल। मोबाइल हमर स्विच ऑफ भऽ गेल रहै, ताहि दुआरे ब्लॉगिंग नहि मतलब नहि कऽ पाबलहुँ। ओतऽसँ कॉलेजसँ निकललहुँ तऽ ओतऽसँ नहि भेल, मतलब नहि भेल। मोबाइल स्विच ऑफ भऽ गेल यार, पता नहि चलल। मतलब जेबीएमे ब्लॉग मतलब करिते रहू, अचानक स्विच ऑफ भऽ गेल। तऽ अभी एलहुँ सकरीमे। मतलब हमर मोबाइल बहुत देरी स्लोसँ चार्ज होइ छै, तऽ अभी चार्जमे लगेलहुँ। ओते देर मतलब हम एलहुँ तऽ 4 बजे, तऽ ओते देर चार्जमे लगेलहुँ, तऽ अभी फिलहालमे 23% चार्ज यऽ। देखियौ, आब हमरा आरके लमसममे 10 बजे तक एतऽ रुकऽ पड़त। 10, 9:30, मतलब 9:43मे ट्रेन यऽ एतऽसँ। आब देखियौ तऽ राति तऽ फिलहालमे भइए जायत। तऽ देखै छियै भीड़ कते यऽ। अभी तऽ हम सकरी स्टेशन पर छी, जेकि हम 4 बजेसँ छी। 4 बजे हम पहुँच गेलहुँ। देखै छियै, ई कोनो ट्रेन रुकल यऽ। ई ट्रेन आब खुलैए वला यऽ, आब जते देरमे खुला। देखियौ, आब की करि सकै छी। मगर ब्लॉगमे मतलब बुझायल जे हँ, ब्लॉगिंग करनाइ कते मतलब हार्ड छै। अगर अहाँ सब प्यार देबै तऽ इजी बुझेतै, कियाकि अहाँ सब प्यार देबै ने तऽ इजी बुझेतै। अहीं तऽ मजा आबैया ब्लॉगिंग हमरा करैमे, मगर कनि मेहनत छै। बुझा गेल, एहि ब्लॉगमे हमरा मेहनत छै। चलू, बनल रहू और हम देखबै छी। एगो चीज हम कहना भूलि गेलहुँ, बहुत ज्यादा भूलि गेलहुँ। मतलब नहि भूलबाक चाही, ओहन चीज रहै जे नहि भूलबाक चाही, तकर बादो भूलि गेलहुँ। हमरा आर तऽ गेलहुँ ओतऽ ओते ओ देखै छियै, नींद लगै छै एकरा। स्टेशन पर नींद लगै छै, देखै छियै ने। मतलब हमरा आरके गेलहुँ, ओतऽसँ ऑटो पकड़ि के गेलहुँ कॉलेज पर। कॉलेज पर गेलहुँ तऽ मतलब ओते ऑटो ऑटो वाला जे छलै, ऑटोमेटिक ओ मतलब रुकल रहै, ऑटोमेटिक ओ रुकल रहै, बुझलियै? तऽ बाहर हमरा आरके मतलब लमसममे 3 बजे निकललहुँ कॉलेज। काम आर करा कऽ, काम आर करा कऽ 3 बजे निकललहुँ, बुझलियै? तऽ निकललहुँ तऽ पता चललै यार, ओ हमरा आर बजे से रुकल रहै, तऽ आयल तऽ एक्स्ट्रो रुपया लऽ लेलक। प्लस आ बहुते की कहाँ कहैया जे अहाँ कहलियै नहि तऽ हम रुकले रहू। ई दिस सब यार अजीबे छै यार। एना एना कतहु भऽ सकै छै? देखियौ तैयो यार, ताहि दुआरे कहै छी, मधुबनी आयब तऽ यदि ऑटो पकड़ब तऽ कनि सतर्क रहबाक। यार, लूटै पर रहै छै रुपैआ। आब आयब तऽ कनि सतर्क रहब, नहि तऽ रुपैआ ई सब लूटै पर प्रयास करत मधुबनीमे, बुझलियै? इएह हम कहै वला रहूँ। एनाहितो तऽ शाम होइवला यऽ, तऽ चलू, देखै छियै ट्रेन खुलि गेल। फुल देखै छियै, खुलि गेल। दरभंगा आर दने जायत तऽ बनल रहू ब्लॉग, आगाँ हम देखबै छी। देखियौ दोस्त, ट्रेन तऽ आब स्पीड, अभी स्पीड फिलहाल नहि पकड़ल, पकड़ैए तऽ देखबै छी। देखै छियै, जा रहल यऽ, जा रहल यऽ। आब देखियौ, मतलब आब जायत, चलि देलक आब एक तरहसँ। आब स्पीड नहि पकड़ल, आब स्पीड पकड़त, बहुत जल्द पकड़ि लेब। तऽ चलू, बनल रहू, आगाँ हम देखबै छी। देखियौ, मिथिलाञ्चलके पेंटिंग किछु एहि टाइपके छै। तऽ देखियौ, चलू, बनल रहू, आगाँ देखबै। तऽ आशा करै छी कि अहाँ सबके ई ब्लॉग बहुते अच्छा लगल हैत। तऽ अच्छा लगल तऽ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब सब चीज कऽ दियौ, कियाकि हमरो आरके दिलसँ मतलब मेहनत करै छी। देखै छियै ने, आइ कते मेहनत भेल। आइ तऽ सबसँ ज्यादा ब्लॉगमे मेहनत भेल। तऽ चलू, बनल रहू, बहुत जल्द मिलै छी दोसर ब्लॉगमे। तब तक के लेल बाय।